आइ हम बनबै छी रामरुच। तऽ देखियौ रामरुच अहूँ सब बनेनहो हैब आ सुननहो हेबै। तऽ ओहिके हम बना रहल छियै सब्जी। तऽ बेसनके हम चालि देलियै आ ओहिमे हरैद धऽ देलियै, आब नून दै छियै। चनाके बेसन छै ई। जीर धऽ देलियै, आब एहिमे दै छियै हींग। आब एहिके मिला कऽ आ एहिमे पानि धऽ कऽ सानि देबै। तऽ पानि एहिमे देबै, अंजादेसँ देबै। एकरा आटा जेना सनबै। ई आब आटा जेना सना गेलै। आब एकरा हम बनबै छियै। एकरा लम्बा बना लेब आ हल्का हल्का दाबि देबै। सभटाके अहिना बना लेब। आब एकरा हम उबालै छियै। एहि कूकरमे हम पानि धऽ देलियै आ पानि गरम भऽ गेलै। आब एहिमे एकरा धऽ दै छियै। एकरा गरम पानिमे उबालि देबै, बढ़िआँसँ सिद्ध भऽ जायत तखन एकरा निकालि लेब। आब ई सिद्ध भऽ गेलै, आब एकरा एहिमे निकालि लै छियै। एकरा आब सभटाके एहिके छोटे छोटे टुकड़ा काटि लेबै। ई सभटाके अहिना काटि लेब। आब एहिके हम तेलमे छानै छियै। तेल धऽ देलियै, आब गरम होबऽ दै छियै एहिके। आब एहिमे धऽ कऽ छानि दै छियै। आब ई छना गेल, एहिके बेसी लाल नहि करबै। आब ई कूकर चढ़ा देलियै। ओहिमे तेल जे छलै ओ छनने छलियै, से तेल छै बचल, से धऽ दै छियै। तऽ ई तेल कम छै, तऽ एहिमे हम थोड़े आओर तेल धऽ दै छियै। 3-4 चम्मच आओर धऽ देलियै, किएकि एहिमे प्याज भुजबै ने, तऽ तेल रहऽके चाही। जीर, तेजपात, आब ओ फोरन जरि गेलै। आब एहिमे ई लहसुन हम पिसने छलियै से धऽ दै छियै। आब एहिमे प्याज धऽ दै छियै। प्याजके मेही मेही काटि लेब, हम घसने छलियै। आब एकरा भूजि दै छियै बढ़िआँसँ। आब एकरा झाँपि दै छियै, किया प्याज भूजैमे टाइम लागत एखन। आब ई प्याज भुजा गेल। आब एहिमे टमाटर कटने छलियै, एहिके धऽ दै छियै। आब एहिमे दै छियै ई हरैद, नून, धनी, मिरचाइ। आब ई सभटाके मिला देबै। आब एकरा मसालाके थोड़े देर भुजा देबै। आब ई मसाला भुजा गेल। आब एहिमे हम एहिके धऽ दै छियै। एकरा बढ़िआँसँ मिला देलियै। आब एहिमे दै छियै गरम मसाला आ ई छै पनीर मसाला। पनीर मसाला सेहो धऽ देलियै। रहत तऽ धऽ देबै घरमे, नहि रहत तऽ कोनो बात नहि, नहियो देबै तैयो ठीक रहत। तऽ हम एहिमे धऽ देलियै पनीरो मसाला। आब ओहिमे पानि धऽ देबै। तऽ पानि ओहि हिसाबसँ देबै, किएकि अहाँके ई कनि टाइट रहै छै, तऽ ई मने पानि देबै ओहि हिसाबसँ जेकि अहाँके सिद्ध भऽ जायत बढ़िआँसँ। आब एकरा बढ़िआँसँ मिला देलियै, कूकरके बन्द कऽ देबै। एहिमे 4 सीटी लगा देबै, 4सँ 5 सीटी लगा देबै। आब ई देखियौ बनि कऽ तैयार भऽ गेलै। आब ई बनि कऽ तैयार भऽ गेलै। ई देखैत कते नीक लगै छै। बना कऽ अहाँ सब जरूर खायब। जे केओ नहि खेने हैब तऽ जरूर बनायब आ खायब, बहुत नीक लागत। ई वीडियो यूट्यूब पर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै। फेसबुक पर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।